बेरो भए गेलै दिए गोड़मा तब सब चीज करैमे लेटे भए जाइ छै। ओहिमे तेहन गार्ड छै, भीतर नहि जा दै छै। 5 मिनट लेट होइ छै तऽ फैक्टरी भीतर नहि जा दै छै। ए, कोना गेलियै टेढ़ी वाली? लो ने बैग तेग लो ने ओना से जे हमरा लेट होइ छै। अपना नहीं आब। कथी ने यहाँ एते मन मारि कऽ बैठल रहै छी? किया झके तपैत रहै छै से कहू तऽ हमरा। हमरा तऽ जे तकलीफ छै छेबे केलै। कथी के टेंशन है? कथी के जाइ छी तकलीफ? कमबै लए तऽ कमती मे जाउ ने। कहियो हम अहाँके कोनो प्रकार के दुख दै छी, समस्या कोनो बतबै छी? कोनो प्रकार के दुख नहि दै छी। कोनो एकेटा चीज खातिर दुख होइ छै। कथी के दुख है से कहू तऽ? कथी के दूध खाइ छै? सब लोग कहैत रहै छै बाझिन बाझिन कहैत रहै छै। लोग के बात में यहाँ नहीं पड़ू। हम कहियो मुंह से अपना मुंह से बजलू ह? अहाँ नहि लोग के की कहलियै ने। खगै छै? हमरा नहीं छै धिया पुता तऽ लोग हमरा लाइफ के गढ़ के देतै? कोई भगवाने कलम मारना छै तऽ लोग की करतै हमरा? ओहि खातिर मन छोट कए के बैठल रहै छी। अहाँके कहलू चलू कोनो डॉक्टरो से दवाई दारू करि देल तऽ जाइ छै। भेलै 10-12 हजार टका जमा भए गेल छै। महीना में पैसा उठतै पहिलुआ, सब पैसा जड़ खा के चल जेबै पटना, बढ़िया डॉक्टर लग जाके इलाज करेबै। यहाँ टेंशन नहीं लिअ ओकर धिया पुता। हेतै हेतै लिअ। कोन उमर भेल छै अखनी हमरा यहाँ के? हे बे- खाय खाय के उमर छै बोलो एहिमे से यहाँ सब कुछ दए देने छी, खाना ताना सब यऽ। बूढ़ भए गेल छी अखनी, ओते धना में चलि जाइ छै। नहि कोरती पैसा, टेंशन नहीं करू। आ सवेरे से कल खाना चलि आउ। देलियै, टिफिन देलियै माँ? हँ, टिफिन तिफिन सब धए देने छी। यहाँ देखियौ, कोरती टेंशन में नहीं रहू, चिंता नहीं करू से हम कह दै छी। यहाँ छै खुशी तऽ हमरा कतौ काम करे जाइ छै तऽ हमर मन खुश रहै छै। कतौ से थाकल मारल आबै छियै, एक रति मुस्कान दै छियै, गप दै छियै, मन स्थिर भए जाइ छै, देह में तकलीफ नहीं होइए हमरा। हेतै, लिए जाउ। आ यहाँ जे दुख में रहै छै तऽ हमरा बड़ा टेंशन होइत रहै। हेतै, नहि आइ दिन से कहियो नहीं ने ओहन मूड में रहबै? नहि रहबै। मन मारि के नहीं ने रहबै? नहि बैठबै। पूरा हंसी खुशी। पूरे लिअ भाय। हेतै, जाउ। की करबै, नसीबे हमर तेहने छै, घरो वाला बुझै नहि छै। भौजी। कथी कहै छै? किया मन उदास कऽ के बैसल छी? बा, बहुते दिन के बाद आबलियै अंगना। की कहू, समय नहि मिलै छै। बैसू ने। मन उदास कऽ के किया बैसल छी? की कहब, हमर दुख कोइ छै बुझै वाला? किया नहि बुझतै? कहबै तखन ने। घर वाला दुख बुझबे न करै छै। सब दिना कमेबे करै छै, नहि देखा सुना दै छै कतौ, नहि दवाइ दारू करै छै। की दिक्कत किया, बतेबै तखन ने। गाम घर के लोग सब सब लोग कहै छै बाजही। अच्छा। हमरा धिया पुता नहि छी, वएह कहै छी। ई बात आब हम केना करबै? हम कतऽ जइयै महिला भए ई बात हमरा कहिती ने पहिले से। कऽ? अहाँ आबैत नहि रहियै ने। अच्छा, एलहुँ या ने, लेकिन घबराइके नहि बात छै। एगो बाबा छै, ओ छू कतऽ छै बाबा? छै हमरा गाममे, छुअत आ भऽ जायत लइका। छुबै छै तऽ भए हँ जाइ हँ छै एकदम लइका? छुअत आ भऽ जायत, लेकिन किछुटा खर्चा लागत, किछु खर्चा खर्चा लागत। लगतै तऽ हम देबै। हँ, तऽ भऽ जेतै, एगो बाबा छै। ओ तऽ लैए ने जाइ छै। हम दवाइ दारू मे जे पैसा देबै से बाबा के देबै तऽ ओहिना अहाँ भए जेतै विश्वास ने। करू, हमर बात पर अहाँ चलियौ। बाबा छथिन आ छुअत सिर्फ भऽ जेतै। बहुते के उपकार कऽ देलखिन यऽ, चलियौ। विश्वास छै हँ। बाबा पर? एकदम विश्वास छै। हेतै, चलू तऽ। ठीक छै, चलू। कते दूरा छै? भौजी, किछु टाका लागत, लेकिन विश्वास करू, बाबा देखै छथिन, भऽ जाइ छै। हेतै, हम टका तऽ कनि राखनो छै, चोराइयो नुका के राखने छै। ओहिके लागी हमे हँ, भए पैसा जेतै। देबै। भए जेतै, कोइ दिक्कत नहि। हम बाबा यहीं पर एथिन, अहाँके जायके कोइ जरूरत नहि छै। हमरा नहि जाय पड़तै? नहि नहि नहि, यहीं पर बोला दे बाबा। हेतै तऽ जाउ तऽ। ठीक छै। हमरा तऽ बड़ी समस्याके काम छै आ दरभंगा जाय पड़ै छै। हम तऽ थोड़े लड़े नहि सकै छियै ओते दूरा, तैयो कतहु टेम्पू नहि देखै छियै। बाबा, एगो एगो भौजी छै अच्छा। हुनका। अच्छा। की हाल, ठीक छियै? हे, ठीके छियै। आइ काल्हि सब कुछ छोड़ि देली तोरा कोनो कमीशन मे हम कम केने छियौ? नहि यौ, अहाँ मिलबे नहि करै छलियै, की हे कहू। तेरी भला के, हम तऽ आइ एतऽ काल्हि ओतऽ दौड़ते रहै छियै। भौजी छै, चलू, हुनका बच्चा लड़का नहि होइ छै। हुनका कनि देख लियौ। अरे, तोरा तऽ कहने छियौ, तू लए कऽ चलि आ। नहि नहि, चले पड़त हुनका आंगन। माने धनिक मनिक? हँ हँ, धनिक हँ छै। ओतहि जाय पड़त। हँ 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 तऽ हम तऽ अखनी दोसर काम से नहि बाहर नहि, पहिले यही काम कऽ लिअ ने, चलू ने। है तेरी बैसे कहि तो देलियै। हाँ, हम पहिने से कहै छियौ ने, तोहर 5,000 दिए भी तऽ 1,000 तोहर हँ छियौ। हँ, 5,000 दिया, चलू। तोहूँ कमीशन गो, हमरो काम चला। ठीक छै, ठीक। कते दूरा छौ? बस बगले में छै। अरे, हमरे लए चलि देने चली। हँ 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 अहीं लग एबे केली छल, अहाँ मिलबे नहि करै छलियै। एते एते एहिना लाना भजिया भजिया के सब काम हेते रहते। इएह घर छियौ? हँ बाबा, इएह छै। तऽ एक काम कर। कहू। हमरा तऽ कहलियौ ने दरभंगा जबाक। हँ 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 बिल्कुल। तऽ तू जल्दी बोला, कोने छौ? ठीक छै, बोलबै। आ भौजी ये। देख देबै आ चलि जेबै। पैसो तैसो भौजी। कहिए लइए लेतै काम ये। ये भौजी। चलि एलियै? हँ हँ, आ गेलखिन बाबा। आउ आउ बाबा, बैस बाबा। यहाँ बाबा छै? हँ। इएह छै। दिअ एगो बैसल छी। बाबा बैसू। बाबा या नहि छियै तऽ बाबा कतौसँ बनि कऽ आबै छै? बैसू भाभी, अहूँ बैसू। एहि समाजमे रहै छै बाबो। इएह बाबा ठीक करे? हाँ हाँ, इएह देखै छै। आह, यही भौजी छथिन बाबा, देख लियौ। तब तऽ एकरा नहि होइ छौ। प्रणाम आर करियौ ने। वएह बात हमहूँ कहै छियौ। पहिने पानि ए कतौ जाइ छियै? प्रणाम करै छै। हमरा तऽ तते एकदमसँ फुर्सत छै 5 मिनट के। से तऽ हँ, कहली हन। जतेक अखन देखलियै अरिया पटियामे, हाँ हाँ, 50-100 टा चलबा चलबी एकदम धन मन धन मन, कहली घूस बाबा। का नहि दै छै एक डेग। ठीक छै, बैठू पापा। एक डेग जे कहबी घुसका नहि दै छै, दौड़ै छै धिया पुता प्यार पर हमर दला। कार केन छै तखन ने। बाबा, हाँ। हमर काम करे लेल छै तऽ हमर काम कर देते ने। हे हे, तै नहि कोनो बात, बैठल ने। बैसू ने। बैठल। आ तोहर घर वाला कोन काम करै छ? हमर घर वाला हाँ। दिल्ली में काम करे छै गार्ड में। पैसा तैसा होइ छ ओहिमे? पैसा दे हाँ। होइ छै, कनि मनि होइ छै। माने 5,000 टका महीना होइ छ? भए जाइ छै। 5,000 5 25, 5 महीना तक आबऽ पड़तै। 5 महीना तक जा पड़ता? 5 महीना तक आबऽ पड़तै आ तोहर काम वही 5 महीना के अंदर में एनो जौं जौं बजट बढ़तै तौं तौं ओनो बजट घुसकतै। बाबा, बहुते भए गेलो से कनि कम करतै ने। आ 9 महीना तक रहै छै ने। तोरा हम कहै छियै ने, जही दिनसँ हम शुरू करै छियै ओही दिनसँ नहि, शुरू पैसा भए मे कनि कम करतै ने तऽ। नहि बाबू, हे ओहिमे नहि, बहुत गोरेके हमरा चढ़ावा करऽ पड़ैए आ एक से एक देवी देवताके। हेतै बाबा, जते लेतै ने हम तते देबै। हम ओ टका तोहर 1 टका किया तऽ हम भए अपना- जेतै ने। हाँ, हेतै ने। हमरा सब हे, लोक कहै छै, तेरी के बजनिये, कहै छै। बजनिये। कही ने। भऽ जेतै, विश्वास हे, करियौ ने, बहुते के एकरा भेलैए। विश्वास नहि भए छै। जेतै ने बाबा, हाँ। ओहिमे 10 की 20 और हम बेसिए कए के दए देबै। भेलै भऽ लोक जायत, भऽ जायत भौजी, भऽ जायत, विश्वास करियौ। बाबा बहुते के कल्याण कऽ देलखिन हन। हेतै बाबा, देख देतै तऽ हेतै। निकालू बाबा, निकालू। नाम की छियै? अपन नाम के हम अपन पति के नाम कहबै? देखा, आ पति के नाम चश्मा ओतऽ घर राखि दै छियै, एहिमे देखै छियै हम। चश्मा लगा लिअ ने तऽ। ए की करबै, फुर्सत नहि आ देखिया हाथ। बाबा, बड़ी तेकस के दाबै छै। नहि, लरम देखै छी ओ हाथ, देखियौ ई ई औंठी ठीक नहि छ। ई हनुमान जी के पूजा हमे करै छियै, तोरा हम दोसर ओहि खेपी ने नहि ओ तऽ एबो। चांदी के औंठी छै तो बाबा के दिल लेलो तो। अरे ओ हम ने बुझै छियै कोन औंठी छियै। ओहिमे दोसर पत्थर देख ने बा। हाँ, वही ने कुछो हेतै पी लेबा दोसर अपन खेपी इच्छा ने। तैसे होइ छै। देखिया देखा, हमरा पर खाली विश्वास टा तू केना रह। बाबा देखै छी, तब तक घर से आबै छी। ए एतै अहाँ एतै। जाइ छियै? हाँ, आबै छी तुरंत। आ हेतै, नहि कोनो बात, जा ने। आब हम देख लेलियै, असगरो चलि एबै, लेकिन तू अपन काम जारी राखिह। हाथ जे है बड़ी लरम लगैया अहाँके। तऽ लरम नहि रहै छै हाथ तऽ कथी अथी रहै छै, गरम रहै छै। गरम से कहलियै, देख बाप रे बाप, एते धिया पुता एहिमे के छापि देने छै भगवान, आ तब तोरा नहि होइ छै? मर्दबो के ने कोनो गड़बड़ छ। आब से क्या ने गेलियै से, आब एतै तब ओकरो देखा देतियै। से 4 आ 5 5 महीना महीना के बाद एतै ने तब देखा देबो। 4-5 महीना तू देख ले, आ नहि हेतै ने तऽ ओकरो एक दे हमरा देखा दिह। हेतै बाबा। तब मिल जेबै ने संजोग, दुनू टा के देख लेबै, भए जेतऽ, बुझलह ने, भए जेतऽ। 5 महीना गारंटी से भए जेतै? एकदम, हमर ठकुआ रहै छै, करोड़ो आदमी हजारो आदमी के हम देख कऽ एकदम से। तऽ महीने महीना एतै? हमर कोनो शक्ति ऊपर वाला के शक्ति। ए बच्चा, बैठा ने, खड़ा कथी ले छ? जाइ छी बा। के छी बाबाजी? बाबा जी। हाँ। बाबा छै, आयल छै देखै लए। कथी कहै छै अहाँ ठीके से? छै, नहि दोसर काम छै। हँ, बादमे काम करियह तो तऽ हमे कहै छियै। जय माता काली आपने कमार जाप आपने गोर मत कर कंगा उकार के गुप्तवार की कसम माता ता पर पास है महादेव गौर आई सर पार्वती। जय बाबा भोले शंकर की दया कर कंकर प्रताप महादेव पूजा जय। उठ जा, उठ जा है फिर से। प्रणाम चला। जय भगवान। नीके आता और कैसे घा भेलै नहि भेलै जोरा भेले रहता। भौजी कोन बाबा छियै? ई बाबा आब धिया पुता नहि होइ छै ने, ओहि खातिर आयल छलै, मंगला आयल छलै की तऽ वएह कहलकै ने तब बाबा के नेने एलै। ये you मंगला की करतै बाबा? बाल बच्चा नहि होइ छै ने, देलकै देखलकै सुनलकै, आब तऽ हेबे करतै ने। मंगला के बुझल छै वएह ने हमरा लै छै। जोर से बाज ने, की बाजै छियै हमहूँ तऽ सुनब। विश्वास जे नहि करबै तऽ ककरा विश्वास करबै? कुछो छै तऽ बाबा छै, भूत गैल लगै छै तऽ बाबा छोड़बै छै, आ हमरा धिया पुता नहि छै से बाबा नहि दए सकै छै। भैया के आबै दियौ तब अहाँ एहि सबमे फंसब। आ भैया कते दिन में 5 महीना के बाद एतै, कते दिन में एतै नहि एतै, भैया के नहि कहब की? भैया के अरे अहाँ के दुख बुझै छै, अहाँ के ननैद छी। हमर ननैद छी। हाँ ठीके छै बच्चा। आब हमरा जे छै से जे दवा दक्षिणा पाती दए, फेर हम इएह तारीख के हम फेर एब। हेतै बाबा। कते छै एहिमे? जते के ने तते छै। तऽ कते छै? 5000 छै। 2 3 4 5 भए गेलै ने। देख अखनी तक यही में काम चलि जाइ छै, किएक तऽ तोरो अखनी पैसा नहि छै। अखन तऽ नहि छै पैसा, यदि भए जेतै ने बाबा तऽ हम कहलियै ने 10 के बदला 20 हेतै हेतै। 1 2 3 4 5 ठीके छै, नहि कोनो बात। फेर आबैत रहतै बाबा। हम अपने टाइम से कहै छियै हाजिर हेबै तऽ कहै छै आबैत रह। हेतै तब। हँ ले कऽ जाइ छै तऽ ओ औंठी मोल लेने छल। ओ औंठी मोल लेने छलै, आब एतै ने तऽ ओहिमे पथल दए कऽ नेने एतै। कते पड़ै छै ओकर? ओहि औंठी के नहि पड़ै छै बेसी, 500 रुपया पड़ै छै। भेलै तऽ 500 के कोन बात छै? 500 के कोन बात छै? 500 के 1000 रुपया। अरे हे औंठी से काम नहि हेतौ, ओहिमे पथल तथल मिला कऽ 1000 रुपया पड़ल। ओ घोड़ा नाल के बनबऽ पड़तै, ओकर 5-6 हजार टका पड़ै छै, ओ लगतै तोरा। तू कल्याण से हाँ मन शुद्ध रखना न रह। छौड़ा मंगलो एलै कोनो ने चलि गेलै, आब असगरे हम घर पर घर पर। ए तू तऽ कोनो ठिना काम में भिड़ा दै छी आ भागि जाइ छी। यही घर गेल छलियै, कहीं की गेल छलियै ने? तोरा एनाहिया नहि कहै छियौ। कह तू यही तक से भजिया भंजिया कर ला। हाँ ठीक छै। तोरा 1000 कमीशन हम दैत रहबो। दह तऽ कते देलकै? हाँ टका नहि देली ने 5टा दए देलकै ओ। हमरा दऽ ने। आ ओ नहि लोग बुझते नहि बुझै छै। चलो आगे चलो। मंगला लिया स्टॉप में। चलि एलियै टाइमे पर। टेढ़ी वाली छियै? हाँ ये कथी कहै छै, चलि एलियै? एबै ने, कनिये दिना भेला, 5 महीना भए गेल। हलिया एकरा रख। लाबू। केना छै तब? ओतय से पूछै छै केना छै। बुझियौ ने केना अपनो छै। घर में कहब जाइए रह, कनि टांग धोली छै, टांग गोसाई के धोइ गोड़ लियौ। लागऽ पड़तै ने। कल तऽ इएह से लरम नहि भेल। कल तऽ जहिना और करे भए गेल। एक दा दाबै छै तऽ 2 दा हमरे दाबै ई। चलू पहिले गोसाई के गोड़ लगबै, तकर बाद चलू गप सप तऽ। हेबे करतै। लिअ बैठू। यौ ले बैसू। आबिते आबिते हमरा की कहलक? किया कथी कहलक? ए ओ छलै ने, कथी नाम छियै, ढकबा नाम छलै कि कथी ने नाम छलै ओहि छोड़ाके, से भैया हो तोरा पछाड़िए में ओकर जमीन नहि छै ओ दस धूर मंगला के है मंगला के नहि ढोकबा नाम छियै होकबा होकबा ए ओहि साइड में जे खेत हैया छै हैया ओ नहि देखै छियै कहलकै दस दूर छै भैया ओकरा हटा देबै से तोरे द्वारा हम रुकलियै तोरामे मिलै छौ किताबमे तऽ केना की करू कहलियै लए लेबै तऽ कहलकै तोरा लागि जेतौ करीब करीब 50,000 टाका 25,000 टाका तऽ घरेमे रहए आ 25,000 हम कमा कऽ लाबने छी लऽ पैसा जे छै ओकरा दए देबै चलि जेबै हम रजिस्ट्री पास कए लेबै लए के नहि गेल छै से 25,000 लाबने छी कते कमेबै 5 महीनामे 25,000 25,000 घरमे रहए ने से लऽ ने मिला कऽ 50,000 मे भए जेतै पास भए रजिस्ट्री तजिस्ट्री सब भए जेतै नामसारी उफ नहि तऽ ओहिपर चढ़ि जेतै आदमी नहि हेतै बड़ बड़ हो भए जेतै दुनियाके टाका लगतै ओहिमे जाउ ने देखू ने बेर हेतै आडा खानाके बात छियै जाइए पड़तै चट सिना लऽ ने जाइए नहि पड़तै पैसा तऽ छै कहीं ने दए देलियै 5 महीना कमाइ बाबाजी बाबा आयल रहै तकरा पैसा हम कतऽसँ देबै हम ओसभ बजबे ने करबै की भेल नहि कुछो भेलै एतऽ यऽ ने तऽ एतऽ यऽ ने लऽ ने ने पैसा लऽ ने भैया एलियै अहाँ हाँ एलियै गोर लगै बुझी छी। खूब निके रहे खूब निके रहे ठीक से एलियै ने हाँ भौजी नहि ने दुख तकलीफ दै छला नहि लेकिन भौजी एगो अथी में चक्कर में फंसल ये बाबाजी के बाबाजी के चक्कर में सभटा रुपया खर्चा कर लेलक वएह में बाबाजी के चक्कर में रुपया खर्चा केलका हाँ कथी केलिए बाबाजी के कोन की बात बाबा आयल छलै ने हाँ तो धिया पुता नहि होइ छै तऽ कहलकै हेतै तऽ धिया पुता नहि होइ छै तऽ बाबाजी के पैसा दै छी बाबाजी के हैं जे भगवान नहि देलकै ओ धिया पुता तोरा देता ए बाबाजी के तऽ बाबाजी गढ़ै छै पैसा धिया पुता गढ़ै छै गढ़ के दै छै कमबै छियै हम पैसा राखि के गेलियै आंग समांग मे कुछो हेतै दुनू रहतै ननद भौजाइ खेतै पीतै नीक निकुत कनि मनि राखतै सबटा सठा कोन कोन बाबा रे नहीं मारियो कोन बाबा रे जोगी बाबा कोन बाबा रे कोन बाबा रे नहीं मारियो भैया कहा के खराब जनी जाइत न तन भागल जाइ छलै उड़ी बीड़ी लगल छै एकरा धिया पुता के हम जो मना ने करै धिया हम पुता मना करै छलियै करने रहियै तैयो धिया पुता चाही एकरा धिया पुता चुप रहू चुप रहू हम छी अपना ओतऽ दिल्ली में धिया पुता बाबाजी एहिठिना दे एहिठिना देतो बाबाजी ए नहीं मारियो, एहिठिना छोड़ देतो हँ तब कहै छै बजबे नहि करै छै बात की छै पैसा देल पैसा नहि बजै छै माथा खराब कए के राखि देलक आबिते आबिते एक एक रुपैआ के हम बचा के राखै छियै नहि गुटखा नहि पान नहि पड़ा कतौ चीज कोनो चीज खाइ छै नशामे कहै छै पैसा कथी लए बर्बाद कर एकरा तऽ मुड़ी पकड़ि के मन कहै छै तोड़ि दी तोड़ि दी तोड़ि दी तोड़ि दी एकरा निठाही कथी भेलो रे कथी ले कतक भार तोड़ि दी अरे की एतना जो तोरा एना दुए दिन में तीन दिन में कथी भेलो रे 5 महीना पियलियै दुए दिन पर होइ छौ तोरा घर में त एना दे और हाट आड़ी उठा के दे ओ हाट आड़ी उठबै छै ई जानी जात खत्म छै गो की भेलो से पैसा कमा के राखने ये 25,000 टका लाभ लिए अखनी दिल्ली से 25,000 आबिते छै कुछ काल भेलै हँ उ हकबा नहि छल अपने बाड़ी में उ नहि छौ अथी वाला हाँ, खेत छै। वएह कहलकै भैया तोरे खातिर राखने रहिए चढ़ानदार तऽ बड़ छलै कहलियै नहि ओकरा राम खेलना के किताब में मिलै छै ओकरा दए देबै तऽ गुनो गाबतै बाड़ी झाड़ी धिया पुता आए नहि छै काल्हि हेतै ने हेतै तऽ घर तर बनबै लए फैल भए जैतियै ने ग काल्हि लेलहुँ 25,000 टका 25,000 घरसँ दै छियै लए लेबै आ निठास अपन चौहदी रहतै ई तऽ कोनो बाबाजी के दए देलकै पैसा गो ए ओकरा संग में के रहो सुन रे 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 ना, ना, ओकरा ना संग में मारी के रहो ना मारी के रहो के रहो ओकरा संग में के रहो मारी नहीं, बोल रे। बोल तू रे, तोड़ देबो रे। हम बोल ना सुन बोल कथी लो एहन घोसी आबै छै मार देबो एकरा खून क्या देबो बात से नहीं बुझता तऽ हाथ से छूटि गेलै ओकरा मारि के फेकियो देबी तऽ टका घुरतै कतऽ के रहे नहि रहे कोनो नाम नहि ठेकान नहि कह दे केना के की भैया करो मंगला रे मंगला मंगला रहो गया हाँ। उ छोड़ा बुझै छी तू कमीशन पर काम गो गो उ तऽ दुनिया के लूट के खाय वाला छै कमीशन पर काम करे छै ठीके दिया मंगला रह हाँ। भैया आब नहि बर्दाश्त हेतो ना सुना त ना सुना रह न रे रह। नहि हेतो ना सुना बर्दाश्त न कमायल टका रही यो काल्हि जमाना में ओ बाबा धामी झांकड़ी पे विश्वास के करे छै भैया ई करे छै एहने एहने तब हाँ? मन के छै एकरा मार दी निठा वएह टका अखनी लए के जेती दरभंगा जेतियै पटना जेतियै नीक डॉक्टर से देखाइ कहलियै आबै छै पटना जेबै नीक डॉक्टर से देखा देबो दर्जन के दर्जन धिया पुता हेतै देखिबो अखनियो तक महिला के 90% दिमाग में बात सेट बुद्धि नहि छै गो कहै छै ने नाक नहि रहितै तऽ मुँह इएह तऽ खेतियै महिला के नहि रे हँ जे 2-4 साल बैस गेलै ने यदि धिया पुता नहि भेलै तऽ उ लगल लगल दिमाग आ जानी जाइत के जानी जाइते रहि गेलै गो तू सुन न हल्ला नहि कर मिला जुला के राख आब उ नहि भेटतौ मंगला भेटतौ तऽ कहिए जो आधा सीधा देलको तऽ देलको जाहि दिना छोड़ा भेट जेतै ओकरा जान नहि छोड़बै हम ओकरा ब्याज लगा के हम भैया लाल भाई तोरा से कहि दै छियौ से हम से लए लिहे रे तू लेकिन ई बात समझाबऽ पड़ै छै की अपना रहबे ने करिए तऽ केना के समझेबै गो पैसो दैत कला राखैत कला तऽ समझाबऽ पड़ै छै जाय बखत मे एक सए कहलियै। किसिम के ढोंगी छै संसार मे से तऽ छै हमे तऽ उएह बुझै छियै एकरो ने बुझना छै कहलियै भगवान के जाहि दिना दै हेतै अपने देतै नहि तऽ आबै छियै पटना लए जेबो हँ सही बात छै। तब ई अपने मने काम करैत रहै छै मार नहि खेता धामी झाँखड़ी आ बाबा के फिराक में नहीं पड़ न तो लोग अखनी 50 लाख 60 लाख रुपया खर्चा करके एमबीबीएस नहीं पढ़ाई भाग तऽ ओतने टका रहै घर मे डॉक्टर नहीं बनाबती जरगर राखि देने रहै छै 50,000 1 लाख टका तऽ वही चिंता मे हमहूँ मरि जाइ छी हार्ट अटैक भए जेतियै और महिला के बात टका कमबै मे की ओहिना होइ छै। समस्या छै समस्या छै सुन न कहियो समस्या छै खसी के जान जा खेबैया के सुआदे ने रह तहु बड़ा हक न रही रे घास के पर रुए मुंह तोड़ल जा भैंस के पहरू ने भैंस वएह भैंस उल्टा भए गेलो चल